अहाँके स्वागत करै छी अजमेरा फैशन में। अजमेरा फैशन जे कि एकटा सूरत के सबसँ बड़का कंपनी छै। आइ जे छै ने जे एते दिन से वीडियो बनबै छियै ओकर जे कुछ कमेंट आयल छै, जे कोइ मतलब कस्टमर के कमेंट आयल छै ने, तऽ हुनका बारे में आइ बतायब जे की की कमेंट आयल छै और केना के मतलब हम बतेबै जे ओ जे कमेंट के बारे में हम बतेबै, तऽ कुछ प्रोडक्टो देखेबै और कमेंटो के जवाब अहाँ सबके हम देब, तऽ अहाँ सब बनल रहू वीडियो में। नमस्कार, जय मिथिला जय मैथिली। आउ हम अहाँ सबके कुछ सैंपल देखबै छी और बात करै छी, जे क्वेश्चन आंसर छै ओ जे कमेंट करै छथिन तऽ ओकर हम जवाब देबै, अहाँ सब सुनेबै और देखबै। तो सर जैसे पहला कमेंट ये है कि कई कस्टमर सर ये पूछ रहे हैं हाँ। कि सर जी हमें बिजनेस तो करना है लेकिन हम तो सर गांव देहात में रहते हैं, हाँ। अब हम कभी सूरत आए नहीं है, हाँ। तो सूरत आने के लिए क्या प्रोसेस रहेगा, कैसे हम सूरत तक पहुंचे? ठीक छै, ओकर हम जवाब अहाँ सबके दै छी। जेना मतलब अहाँ मधुबनी से ट्रेन पकड़लहुँ, ट्रेन पकड़ि कऽ अहाँ एलहुँ सूरत स्टेशन, एलहुँ सूरत स्टेशन आबि कऽ एतऽ अहाँ सूरत स्टेशन आबि कऽ ने एतऽ छै अपन पिकअप एंड ड्रॉप के सुविधा सेहो छै। अहाँ आउ, एतऽ अहाँके कोनो चीज के असुविधा नहि हैत। जो अहाँ आबि सकै छी तऽ आबियो जाउ, नहि आबि सकै छी तऽ वीडियो कॉल पर अहाँ देख कऽ माल परचेज कऽ सकै छी। लेकिन हमर ई कहनाम अइ, जब पहिल बेर अहाँ बिजनेस करै छी ने तऽ जरूर एक बेर अजमेरा फैशन आउ, एते हम कहब अहाँके। जी जी सर, अब ये वाली साड़ी दिखाइए कस्टमर को एक बार। आब ई देख सकै छियै, एहिमे 6 पीस के सेट रहते, 6टा कलर रहते, रिच पल्लू के साथ रहते। जी। देखियो। तो सर एक कमेंट और है ऐसे हाँ। कि सर बिजनेस तो शुरू कर लिया जी, अभी घर से हमने शुरुआत की है बिजनेस, ठीक है, लेकिन सर माल कैसे रखे, या सीजन के हिसाब से रखना होता है या फिर हाँ। जो हमारे गांव देहात में चलता है वैसा रखना चाहिए, तो आप क्या बताएंगे आप? एहिमे हम अहाँके तीनू चीज के मतलब जवाब दै छी। जी। पहिले अहाँ जे पुछलहुँ हेँ जे गांव देहात में, जी। तऽ आब ओ गांव देहात में कम से कम अहाँ 1000-1100 तक के रेंज रखै छियै, तहने टा अहाँके साड़ी रखबै, कोनो भी चीज रखै छियै जी। और रखबै तखने टा अहाँके बिकायत। दोसर गप जे अहाँ कहलियै सीजन वाइज, तऽ सीजन वाइज जेना आब ठंडी के कपड़ा छै या मतलब अहाँ साड़ी के एखन जे लगन वाला कपड़ा छै, जी। तऽ अहाँके दुनू कपड़ा राखऽ पड़त, सीजनो वाला राखऽ पड़त, सबटा कपड़ा अहाँके मेल कऽ के राखऽ पड़त। आब अहाँ एकटा घर से बिजनेस करै छियै तऽ कम से कम लाख 1.5 लाख के माल रखै छियै, तहन अहाँके एकटा अहाँके रेंज बनत। जी सर, जी सर, दूसरी साड़ी दिखाइए जी। देख सकै छियै ई दोसर साड़ी खोललियै हम। जी। तो सर जैसे एक सवाल और है, मतलब कमेंट एक और है हाँ। कि भाई बिजनेस तो शुरू करना है जी, लेकिन लोगों के पास उतना पैसा नहीं है, तो कितने से हम लोग बिजनेस शुरू कर सकते हैं अजमेरा हाँ। के साथ जुड़? ओहो हम जवाब दै छी अहाँके। जी। ओकर जवाब छै जे कम से कम 25 से 30 हजार में एकटा घर के लेडी जे छथिन ने ओ बिजनेस स्टार्ट कऽ सकै छी। लेकिन अहाँ जे एकटा दुकान से करबै, 10 बाय 10 दुकान से या 10 बाय जी। 15 के दुकान से करबै, जी। तऽ ओहिमे कम से कम 2 लाख के माल अहाँके भरऽ पड़त पहिल बेर में। जी। जे कहावत छै जे देखाइ छै सएटा बिकाइ छै, जी। अपना इम्हर जे कहै छै जी। जे दिखाइ छै सएटा बिकाइ छै। जी। तऽ हम ई चाहब जो अहाँ नया बिजनेस करब तऽ 2 से 2.5 लाख रुपया लगाउ और जी। बिजनेस करू, नीक जी। बिजनेस अहाँके बिकायत, ई बात हम गारंटी लै छी। जी सर। सर एक कमेंट और है जैसे जी। कि सर लोग सोचते हैं कि भाई कपड़ा तो खरीद लिया, सब कुछ कर लिया हम लोग, ठीक छै, पर कई बार क्या होता है लोग मार्जिन सेट नहीं कर पाते, ठीक तो छै। आप क्या कहना चाहोगे? तऽ मार्जिन सेट हेतै, आब अहाँके कम दाम के साड़ी रहतै तऽ कम प्रॉफिटे कमेबै, लेकिन जेना ब्राइडल साड़ी में जेबै, जेना ब्राइडल लहंगा में जेबै तऽ ओकर अहाँके 100% मार्जिन छै, जे मतलब 70% मार्जिन छै, ओहि मार्जिन अहाँके अपना ऊपर सेट करऽ पड़त। और जे हम अहाँके बतायब, जे अजमेरा फैशन अहाँके बता कऽ देत, ओहि हिसाब से चलू। अहाँ 6 महीना हम गारंटी लै छी, 7 महीना अहाँ कहब जे जरूर अजमेरा फैशन अहाँके कुछ बना देत। क्या बात है सर, आपने जो चीजें बताई एकदम सही बताई। तो सर एक बार कस्टमर को आप ये भी बता दीजिए कि यहाँ तक पहुँचने के लिए उनको क्या करना पड़ेगा। आब मतलब हम पहिलो बतेने छलहुँ, फेर बतबै छी, आबऽ के केना छै, या आबऽ के छै सूरत आबि कऽ अहाँ रेलवे स्टेशन या अखन आब नवका में छै अखन उधना स्टेशन, उधना स्टेशन आबि कऽ अहाँ फोन करियौ या पिकअप एंड ड्रॉप के सुविधा सेहो छै। आबि जाउ सुराना 101 में आबि कऽ ग्राउंड फ्लोर पर आबि कऽ अहाँ अपन भाषा के अपन लैंग्वेज के सेल्समैन दे जायत, तकर बाद अहाँके पूरा खरीदारी करायल जायत, अहाँके अपना घर जकाँ खरीदारी कयल जायत। फेर हम लऽ कऽ जेना एना कमेंट होतै तेना तेना अहाँ सबके जवाब देब। जँ नीक लागै वीडियो तऽ लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट कऽ देबै और चैनल के सब्सक्राइब कऽ लेब जे नया नया वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुँचत। जय मिथिला, जय मैथिली।